नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। और जेना कि अपने सब जनै छियै जे आइ 12 तारीख छै, अर्थात 12 फरवरी छै और एनडीए सरकार के लेल बहुत बड़का दिन छै। सदन में विश्वास मत हासिल करबाक छै, लेकिन ओहिसँ पूर्व जे छै से बिहार विधानसभा के जे अध्यक्ष जिनका पर अविश्वास प्रस्ताव अवध बिहारी चौधरी पर लऽ कऽ आयल गेल छलनि हेँ, ओ कार्रवाई फिलहाल एखन चलि रहल छै। और राति भरि के तमाम खींचतान के बीच में जे छै से जे खबरि एखन आबि रहल छै, सबसँ पहिले कहने रही अहाँ सबके जे सदनके जे संयुक्त सदन रहतै, संयुक्त सदनके कार्रवाई हेतै, राज्यपालके अभिभाषण हेतनि और ओहि अभिभाषणके बाद जे छै से अध्यक्ष जे छथि तिनका हटेबाक जे प्रक्रिया छै ओ शुरू कयल जेतै। तऽ ओ प्रक्रिया शुरू भेलै, अध्यक्षके जे कुर्सी छै ओहिपर अवध बिहारी चौधरी बैसला और स्वयं जे छै से एहि बातके कहलखिन जे हमरा विरुद्ध हमर पदसँ हटेबाक, हमरा पदसँ हटेबाक अविश्वास प्रस्ताव आयल छै और ओहिपर कार्रवाई हेबाक चाही। और नियम छै जे कोनो सदनमे जखन खास कऽ बिहार विधानसभाके जे 243 सीट छै, जे सदस्यके संख्या छै, ताहिमे जे अध्यक्ष छथि तिनका पदसँ हटेबाक लेल जे छै से 38टा विधायकके जरूरी छलै। 38टा विधायक ठाढ़ भऽ कऽ अपन सहमति देलखिन और ओ सहमति देलाके बाद जे छै से ई बात सत्यापित भऽ गेलै जे विधानसभाके अध्यक्षके हटेबाक तैयारी चलि रहल छै। और ओहिके बाद विधानसभा अध्यक्ष ओ आसनसँ उतरि कऽ नीचाँ आबैत छथिन और उपाध्यक्ष ताहिके बाद जे छै से ओ अपन पावरमे भऽ जाइत छथि। और जेनाकि अपने सब जनैत छियै जे विधानसभाके जे उपाध्यक्ष छथि ओ महेश्वर हजारी छथि और एखुनका जे कार्रवाई चलि रहल छै से महेश्वर हजारीके देखरेखमे ओ कार्रवाई चलि रहल छै। और हालांकि अगर बात करी तऽ तमाम कयास तमाम कवायदके बीचमे जे छै से किछु चीज निकलि कऽ आबि रहल छै जे भारतीय जनता पार्टीके दूटा विधायक, खास कऽ मिश्री लाल यादव और एकटा और विधायक जे सदनसँ एखन गायब छथि, सदनमे नहि पहुँचला है। जनता दल यूनाइटेडसँ 3टा विधायक जाहिमे बीमा भारती, ओहिके बाद जे छै से डॉक्टर संजीव और एकटा और विधायक जे छै, 3टा विधायक जनता दल यूनाइटेडसँ ई एखन मिसिंग छथि, खास कऽ सदनमे नहि पहुँचला है। लेकिन दोसर दिस जे सबसँ बड़का चौंकाबैवला खबरि छै ओ राष्ट्रीय राष्ट्रीय जनता दलसँ जे छै से ओ आबि रहल छै, जाहिमे चेतन आनंद जे बाहुबली नेता आनंद मोहनके बेटा छथि, आनंद मोहन के पुत्र जे शिवहरसँ विधायक छथि चेतन आनंद, ओ सरकारके पक्षमे जाकऽ बैस गेलखिन। रातिमे लगातार पुलिस भारी संख्यामे तेजस्वीके आवास पर पहुँचै छै और जे 5 देशरत्न मार्ग होइ छै जे उपमुख्यमंत्रीके आवास, हालांकि एखन तक उपमुख्यमंत्री बदललाके बाद ओ आवास जे छै से पूर्व उपमुख्यमंत्री जे अहाँके तेजस्वी यादव छथि हुनके लग ओ आवास छनि, ओहिठाम पुलिस पहिले एक बेर करीब 9 बजेके आसपास पहुँचै छै। लेकिन देर राति जखन पुलिस ओहिठाम पहुँचै छै तहन चेतन आनन्दके ओहिठामसँ निकालल जाइत छै और चेतन आनन्दके जे छोट भाय ओ पुलिस पाटलिपुत्रा थानामे एकटा लिखित शिकायत दै छथिन। तऽ आनंद मोहनके बचेबाक एहन तरहक ई बात छै जे मुख्यमंत्री अपन विशेषाधिकार, सरकार अपन विशेषाधिकारके प्रयोग करैत आनंद मोहनके जेलसँ निकालने छलै। दोसर विधायक नीलम देवी छथि, नीलम देवी जे जे अहाँके आनंद आनंद सिंहके पत्नी छथि और एहन तरहक बात छै जे जँ भऽ सकै छै नीलम देवी सरकारके पक्षमे वोट करथिन तऽ अनंत सिंहके लेल सेहो ओहने किछु कयल जा सकैए जेना आनंद मोहनके लेल कयल गेलै। राजद के एकटा और विधायक के बारे में कहल जा रहल छै जे फाउंडर मेंबर में से छथि प्रहलाद यादव, जे लखीसरायसँ अबै छथि विधायक में और खास कऽ ओहिठाम जे छै से बालू के लऽ कऽ बहुत खेल होइ छै, बालू माफिया बहुत सक्रिय ओहिठाम छै और प्रहलाद यादव के जे छवि छनि सेहो दबंग किस्म के रहलनि हेँ। तऽ ईडीआई ईडी सीबीआई एहि तमाम तरहक चीजके देखैत ओहो जे छै से अपन पल्ला बदलि कऽ सरकारके पक्षमे वोट करथिन। तऽ कुल मिला कऽ एखनका जे स्थिति छै ओ ई छै और विधानसभाके जे अध्यक्ष छथि हुनका पदच्युत करबाक लेल एखन एखन जे छै से सत्ता पक्ष और विपक्ष दुनूके सदस्य सब लगातार अपन बातचीत कहि रहल छथिन। पहिले 122 जे 243 के जे संख्या छै विधानसभाके ताहिमे 122 चाही और 122 सौ जे छै से विधानसभा जे अध्यक्ष छथिन तिनका पदच्युत कयल जा सकै छै और सदनमे फ्लोर टेस्ट करबाक लेल अर्थात विश्वास मत हासिल करबाक लेल 123टा विधायक चाही। लेकिन तीनू पार्टीसँ किछु किछु विधायक जे छै से मिसिंग छथि। लेकिन सरकार लग कुल मिलाकऽ जे आंकड़ा छै ओहिसँ ई स्पष्ट छै जे सरकार सदनमे बहुमत सिद्ध कऽ लेतै। तऽ अपने सब बनल रहू, जे अपडेट छै ओहि अपडेट लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।